हे राम, बाप रे बाप रे बाप रे, केहन बाप रे, बदर खसुनिया बुढ़िया मरे वाली टुनकी वाली कोनो से ये त एक थारी खेते। आइ त हम आइ ओकरा खाइ लए देबै, आइ त मुँह झरका देबै। आइ हम बड़ जे खेनाइ सकत गेल छी, मरबो न करै छी। अतेक दुनिया में ठंडी लागि कऽ मरै छै, ई छै तऽ मरै छै, मरबो न करै छै। कनि जल्दी खाय लए दऽ दिअ, जाइ छियै। बाप रे, भासी चुकरै बैसी छै। एक थारी खाय लए, खाय लेब एक थारी खाइए मन तऽ अगाड़ी छियै। कनि कतऽ गेलियै? एना किया बाजै छियै? केना बाजबै तऽ? कनिया सिल्ला आरो नहि रखले छै, मसालो आर पिसलियै, एकर मतलब तरकारी मसाला आर नहि बनलै अहाँके हँ। बिख दए कऽ आब मारब हम। एहिटा एहन साउस छै, ओकरा राज काज कोनो करे के अथिये ने छै। आ भरि दिना दाइ गे दाइ, कनिया एहि खाइ मौगी के आइ लिअ, की कनिया भऽ खाइ गेलै लिअ। हँ? की भऽ गेलै अहाँके कनिया एना? भोरे उठै छियै आ मुँह कान मे एकदम पोति लै छियै, साड़ी लगा लै छियै, ई निकलि जाइ बजे छियै कहते कतऽ। हमरा बुझाइ पड़ैया कोनो मौगी मुनसा अहाँके चढ़ा बढ़ा देलक हन जे केना घर तब अहीं शांति जकाँ रहै, हमरा दुनू फुर्सत जे छै सास ने। पुतोह माय बेटी नहाइत रहै तऽ कोनो मौगी के देह जरलै हन जे अहाँके माथा पर गिरगिटी सवार कऽ देलक अहीं हन। जकाँ हमरा बड़ फुर्सत छै। भरि गाम चार न फुरबै, एकर बात ओकरा लए, ओकर बात ओकरा लए कर न फुरबै। हमरा राजकाज से फुर्सत नहि अछि। आइये कनिया, एहन बात जे अहाँ बाजि रहल छियै जे एकर बात ओकरा लगन ओकर, हम केकर खिस्सा करै छी? अहाँ कोनो हमर दियाद नहि छी, हमर तऽ अहाँ पुतहु छी। दियादनी नहि, सबसँ बड़का दुश्मन हमही छी अहाँके। हम बुझै नहि छियै, एकटा राजकाज नहि कए दै छियै आ भरि गाम भेल फुरैत रहै हमरा छै। बुझाइ पड़ैया ई मौगी आ 4 दिनसँ दूरा आर पर नहि जाइ छै कोनो काम काज लए हाथ बटाबै लए। कि हमरा बुझाइ माय साथ फोन कऽ के एकरा चढ़ा फेर देलकै। हमर माय पर जा नहि सकै छै, तऽ हम ठोंठ में के मारि देब। एको बेर जे हमर माय के नाम लेलियै तऽ दाइ हमर गे। माय अहीं जकाँ नहि छै। ई तऽ हम बर्दाश्त करे जाइ छै, मौगी गारि देने जाइ छै, एकर बात की देना छै? जाइ छै। हमरा ज्यादा अगर खून गरम कैली, गिरगिट्टी सवार कैली तऽ तोरा सत एकटा पुरखा बात हमरा के ओहि दिना जे फोन केलियै हमर घर वाला ला, अहाँ अपन बेटा ला, तऽ की कहैत रहियै हमरा बारे में? अहाँ अहाँ की सब कहैत रहियै? दाइ गे दाइ हाँ? जे कथी कहलकै की जे केना छै नेपाल वाली, तऽ हम कहलियै हाँ, बौआ रे, बड़ नेपाल बढ़िया छौ। वाली। तऽ ओकर तबियत आर, तऽ हम आ कहलियै रे बौआ रे, तबियत खाय कथी? ला नहि दै छै बौआ रे, खाय ला नहि दै छै बौआ रे, ई हमरा 10 टा गारि पड़ै छै, से हम कहिया गारि पड़लहुँ अहाँके? हाँ? दाइ गे दाइ, गारि तऽ आब पड़बो कान करब छौ कि हमर। कान दोकान छौ तोरा? हम से कहलियै हमर रे घरवला सब बात हमरा कहलकै ये। ज्यादा अथी करे तखन से की छै गे? कथी तू छै? हमरा झका लिहे। चल जा तऽ, निकल जा एतऽ से, निकल जा घर से, हमरा घर से देख निकल ले, के चल देख ले। जाइत रहू। कह देलियै हन हाँ, तोरा चल बाप नहि से देब भेंट हम। कऽ के राखि देबो। बाप से तोहर भेंट माय कऽ जे कऽ। छै से भिख मंगनिया के जेना भौजाइ करै छौ तेना तू हमरा करबी? हमर भौजाइ नहि करै छै, हमर भौजाइ अहाँ जकाँ हमर ज्यादा सुनिया कनि नहि तऽ छै। झोटा पकड़ के पट्टा निकालि देबो। कथी समझ करबै? भाई की काटनी। करबै? कर के देखाउ तऽ, ई कर के बात देखाउ। भगनी कथी कथी नहि करबी? हम छोड़ब नहि, छोड़ब नहि, हम छोड़ब नहि। लाज शरम नहि होइ छौ सब करो ने चीज? सहबे करबै। झिझिकर कनिया के बाबा लो कनिया। हाँ, झिझिकर कनिया के। ओइ झाड़बारिया वाली के बज्जर खसते अंगोरा हाँ, बरते ठनका ओकरा करते गारि पड़ि जे हम नहि सब सकै छै। बियाह केलकै। इएह सब बियाह केलकै। ओइ जानवर अपना डहै के केहन नीक नहि हेतै। अपना केहन जे तोहर नैहरा मे चाची सब के कहबो नटिने तऽ यऽ। तीन लोया थूक दऽ देतौ। हाँ, अहीं के थूक देत नैहरा मे जे सबटा नटिन यऽ। गे, एनाही तोरा माय के जैसे तोहर भौजाइ करै छलौ? कथी? तू हमरा साथे हमर माय करै छौ? अहाँ जकाँ नहि छै। ज्यादा अथी कर दे, मार अथी से कुबर मारि निकालि देबो। अहाँ मारबै तऽ अहाँके हम छोड़ि देब, अहाँके पूजा करब हम। बचिया के बेटी, सराहल बचिया के बेटी बेटी। नरक में जाइ छै, एहने छै। हाँ, नरक मे अहीं जाउ। सब नरक कहै मे। छलै ललमुनिया कते सुंदर लक्ष्मीनिया पुतौह एकटा राज काज लक्ष्मीनिया कोनो के करतै तऽ नहि। कुलक्षणी छै, कुलक्षणी। अहीं छै कुलक्षणी, अहीं छै डनिया, अहीं छै सब चीज। बज्जर खसतो हमरा जाइ छौ कहै ले आ तकर बाद ओहि मऊ के घीच के लाबै छै। आइ तोरा कोनो बढ़िया से मौका दै आनैके छौ। जरूरत नहि छै, नहि तऽ एहिठिना बज्जर घिसियाब खसनी। अहाँ। आय, की करबै, काम करैत करैत तऽ हालत बज्जर खराब भऽ खसतै। हे ने। सुनू तऽ काकी यै, ओतऽ कतऽ भागल जाइ छियै ने? सुनू। की बोलू? गै मिया, किया कानै छियै? केना ने कानम? कहै छै दिन भेलै बाम आ चल हे नसीब गामे गाम। जकर दिन सोच छै से किया कानतै? हमर दिन तऽ टेढ़ छै, तऽ हम नहि कानबै तऽ हमर पड़ोसनी कानतै? तऽ कथी भए गेल? कुछो कहलक यऽ भैया अहाँके? हमरा केला भैया कहतै? की कहूँ कनिया, हमर जे जनमलबा डाही हमर पुतहु छै, धोछिया ने खायल ओन पचऽ नहि दैया कनिया। घरे बाहरे खटै छी आ जब आबै छी एकर खाय लए तऽ मौगी हमरा खानदान के एक एकटा सौ बात राज। कहू तऽ, अहाँके एगो पुतोहु यऽ आ बेटा रहैया बाहरमे। आँय, अहाँ मिलजुलि कऽ रहबै तऽ केना ने घर चलतै? किया झगड़ा हेतै? हमरा आरके नहि रहै छियै साउस पुतोहु? हमरा तऽ गोतनियो छै, दियादनियो छै। हे जा, दूर जा, दूर जा। फेर अहाँके देखियौ, फैसला देखियौ। करब ई दू फैसली दू फैसला बोनी नहि बात करै छै। छी। देखियौ देखियौ, एगो अपना दिमाग ठंडा ए, ये दिमाग से कनिया, सोचू। मिल कऽ ने हम रहै छियै तऽ हमरा सींग निकलल छै, हम झगड़ा करै छियै? कुछ ने कुछ तऽ अहाँ गलती करै छियै तब ने अहाँके पुतोहु झगड़ा करैया। देखियौ, अहाँ एक आब जब बेटा पुतोहु नहि रहै तब तब उतांगे चलै रहियै। आब बेटा पुतोह भेल तऽ कनि सिर नीचा झुका हम कथी करै छी ओहि बाप खौकी के, ओहि भैडाही के जनमल बा ढाई के हम कथी करै छी? देखियौ, देखियौ। आँय, हम की अखनियो करै छी? गारि दै छियै अहाँ। खबरदार, अहाँ जे साउस के कल्लू में पेड़ के आ बढ़िया नहि तऽ एकदम ए, सिट्ठी फेर बनेने एना छियै, नहि ओ हमरा कहू, नहि हम चली। अपन साउस के कुछो नहि करै छियै, बुझलियै? दिन राति मालिश करै हाँ। छियै आ हमर साउस साउस नहि छियै, हमरा माय से बढ़ि कऽ मानै छै, ये समझलियै? कनिया, ये मिरचैया अहाँ सनके वाली, नट्टी सुनू। लिअ तब ओना नहि करैया की? मिरचैया वाली केहन अत्तर के तेल लऽ कऽ एना कऽ गत्तर पिछड़ाबै छियै से सब अच्छा देखै हम छी। सब जानै छियै। ई बतबू ने, भाई बा, अहाँके कतनी कतनो सतैले। अहाँके पुतहु करैया ने तैयो अहाँ टेढ़ चलै हेबै। खबरदार, हमरा घर के मेटर हल जे अहै से से हमरा बुझाइ पड़ै चढ़ा बढ़ा देलियै हमरा तऽ मौगी के। हम कथी तें हमर करब मौगी जे छै अहाँके? से अथी अगना भऽ गेल। दुआरि हम नहि जाइ छी हुलकी मारै लए। ला, शरम हेबो नहि करैत देखियौ, रहै हम छै। अहाँके नीक बात कहलहुँ तऽ अहाँ उल्टे हमरा कथी पर हमरा अथी नीक करै बात छियै। कहलियै? ला शरम सबके जे छै से कुटनी मौगी बुकनी ऐ, छीटै हमरा वाली कुटनी सब। छियै, अहाँ लबरी कुटनी लबर हेबै, तब ने सब पुतहु नहि। काल्हि भलाइ के जमाना नहि छै, बाप रे, धोतिया सब। हे कनिया, हे हे, सुन सुन सुन। कथी भेल काका? की भेलै? तू नव कनिया भए कऽ तहन जे छै चरचराइ धड़फड़ाइत जाइ छै। चरचराइ भड़भड़ाइ नहि सक, नहि भड़भड़ेबै चरचरेबै। हाँ। ई जे ललमुनिया काकी यऽ ने, हाँ, हाँ, आँय, दिन राति पुतोह से झगड़ा करैत रहै छै आइ आ रे पुतोहुओ ओकरा से झगड़ा करैत रहै छै। ओकरा- हम कहलियै नीके बात जे अहाँ साउस छियै, मिला कऽ चलू, अहाँके पुतोह केहन नीक यऽ। आँय, दोसर के पुतोह तऽ नटीन रहै छै। हाँ, हाँ, नीक से अहाँ चलबै तऽ नीक से चलत। हाँ। उल्टे हमरे पर भिड़ गेलै, हावी भए गेलै लड़ै लए, झगड़ै अरे लए। ओकरा सींग आँय? बढ़ि गेलै है की? हाँ, सींग बढ़ि गेलै। एहन साउस हम नहि देखलियै दुनियामे। हम जे कहलियै अपन ओ कहै छै कि अपन साउसके जे एना करै छियै ओना करै छियै। हम कहलियै अपन साउसके एना ओना नहि करै छियै, हमर साउस बड्ड मानै छै, हमहूँ मानै छियै। सही की बात कहै छै। छै? हाँ, हमरा सिखबै छी दगली कुटनी हे ई हेबू कहऽ लागलै। हमरा घरमे आबि कऽ भड़काबै छी। कहू तऽ हमरा कामसँ फुर्सते नहि छै, हम ओकरा घरमे कहिया जाइ मने छियै हुलकी अपना मारै लए? घर में झगड़ा पसाह लगबैत लगबैत दोसरो से करै छै तऽ रहतै ककरा लए के? ऊ चाहै छै आखिर कि असगरे रही, असगरे टांग बिथारि कऽ खाई। कथी लए? जब असगरे रहे के रहे तऽ कथी लए बेटा के बियाह अरे करलकै? बूढ़ के आँय? कोन चीज, बूढ़ के जे छै से एगो कोन दाबि के रहऽ पड़ै छै, कनि बर्दाश्त कए के लमत कए के जमाना मे रहऽ नहि, पड़ै उ छै बर्दाश्त जे करे हम वाली बेइज्जत व्यक्ति नहि नहि होइ। छियै, बुझलियै? हाँ। जेना बूढ़ पुरान भेलै, एक कोना मे पड़ल रहै, ओकरा खाय से मतलब रहै। आँय, नहि देतै जोगाड़ करि कऽ तब ने गायमे एकदम दनदनाइत फिरै छै, जेना लागै छै कलका छौरी रह तेना करैत रहै छै। बाप रे, से बाप रे, हालत छै। हम तऽ कहबै कि ओकर घरवला के, जहिया ओकर घरवला एतै कहबै अपन मौगी के अपना संगे लए कऽ चलि जाउ ठीक बाहर। छै, सुन सुन, एक तरफा ही कहलखिन, लेकिन हमर सबके काज ई नहि छै जे एक तरफे हम बात बुझि जेबै। हम एक तरफा सबटा नहि बुझिए कहली। मतलब, ओ पुतोहु मे की गलती छै सेहो किछु तऽ हेतै। हम वएह कहलहुँ जे पुतोहुओ के गलती छै, दुनू के गलती छै। मतलब कि ई बड़ छै, घर के गार्जियन छै, घर के खुट्टा छियै, खुट्टा एना हिलतै तब ने पुतोहुओ हिलतै। ठीक छै, ठीक छै, लेकिन पंचायती करै छथिन तऽ दुनू बगल करथुन। हिनके विवाह करायल छियनि, बुझलखिन ने? आब ओहि है, समय हमर विवाह नहि करल छै। तहन? अहाँ की अहाँ सठिया गेलियै बूढ़ मे? आँय, बाप रे बाप, कहै छियै आम तऽ करै छियै इमली। झड़बड़िया वाली करायल छियै? हाँ, ओ ओहो, झड़बड़िया हो, हो, वाली कोन वाली छै से बियाह करलकै, हम कथी लए करब? तऽ एहन मामलामे हम नहि फँसै छी। अगर आइ ई मामला रहतियै ने, हम बियाह करे ने रहतियै तऽ हमरा नोचि कऽ खा जतियै। अच्छा सुनो, बहुत बजलै। हे, ककरो घर में जे आगि लागे ने तऽ एगो दूगो बातो जे कहि दे, नहि। हे ओकरा पर उपकार करथुन, ओकरा घर के उपकार बसाय। नहि करबै। आब जे घर में आगि लागलै ने तऽ और मटिया तेल हम जाके छीट नहि नहि देबै, नहि, देखियौ। हमहूँ सब कनि ध्यान दै छी। प्रिया जे छै ने दिन राति किच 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 करैत रहै छै। की कहू, मरै ने जियै छै आ दिन राति हमरा से झगड़ा करै छै। आइ तऽ ओकरा छोड़बै नहि हम। की करबै, आइ भोरे भोर लड़ाइ केलकै यऽ आ लड़ाइ कए कऽ फेर गेलै कतहु, मरल हेतै कतहु जाकऽ, हमर सोखर सुनबैत हेतै लोकके। कान ना कोन शरम छै? नहि होइत रहै छै छनहरबी एकरा। के? ई पहिले कह जे तू जे कहली ना मिरचैया हाँ, वाली जे कनि हमरा कनि पर दौड़ले हन, उ जनमल बा डहले, जब तक तू चोच में चोच, जब तक तू ओहि मौगी आर से बात नहीं करै छै तब तक मौगी हमरा रास्ता में घेर के केना हमरे बदनाम करै छै? अहीं जा करैत हेबै, हम नहि जाइ छियै लोक लग करै लए बात। दैया के दैया, हम जाके करै छै। ई मौगी के लगै छै आब सठिया गेलै हन। कथी सठिया गेल छै? कतऽ से एलियै फेर अथी चढ़ा कऽ फेर हमरा से लड़ै लए? हम चढ़ा के हन? आब तोरा वएह काम करबौ जे टोला मोहल्ला के सास में करै छै, सएह गति तोरा करबौ। कोन दुर्दशा बाकी हमरा छोड़ देने छै अहाँ करै लए? आब कोन चीज बाकी रहि गेल ये हमरा से? लेकिन करते तऽ फोन छी। पर, ई फोन पर केकरा से हल्ला उल्ला कथी करै छै? कथी कथी? केकरा से? ला तऽ हम देखिए। हमर फोन लागू, हमर फोन केकरा से छीन नहि करै सकै छी? छै, अपना माय से करै छी। ओ केकरा से करबै? धछिया जे छै से धछिया, एगो माय बचिया रहै छै तऽ बेटी के घर बसबै छै, एगो माय रहै छै तऽ बेटी के घर उजारै छै। हाँ। नीक नहि हेतौ, बज्जर खसतौ तोरा कथी हे, माय के। हमर माय के जेना ओते छोट कोइ के जे हमर माय के जेना कथी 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 होइ छौ? हमर लाज शरम नहि होइ छौ गे धछिया बेटी? हमर तैने माय गे? जकाँ थुथुनो ना छौ कोइ। भाई काट, तोरा माय है ना? हाँ। हाँ? तोरा माय के तऽ जे छै से मुँह में तोरा खानदान के से ने से कऽ देबो। तोरा मुँह में पिलुआ लाज पड़तौ, शरम हमर छौ। माय के जे घर पिलुआ पर के जीतौ। पिलुआ तोरा माय के फरतौ, तोहर हाँ। भौजाइयो ने बितौ, तोरे कोइ ने बितौ। फरतौ आ तोरे बड़ घिसिया जाल खास घिसिया नहि तैने मारबो लाज हम। शरम नहि होइ छै दाइ गे दाइ। अखन ककरो एहन कथी देखबै पुतहु छी? हेतै, ककरो एहन ककरो एहन तऽ सास हम हेतै। बढ़िआँ से एयर लऽ कऽ ससारि देब। हमहूँ एयर लऽ कऽ ससारि देबौ, ससारि हम देब कथी एको देखबै रत्ती। छी? लगाओ पुतौ धछिया ते सब कहे ललमुनिया कते सुंदर अहाँके पुतौ या हाँ, कुला छिनी कते लासन सुंदर ने छै। गोरती होइ छै सब हमरो कहत धछिया के कते सुंदर बेटी साउसिया बज्जर खसा हे, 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 हे राम बाप रे बाप रे बाप रे केहन केहन ई सब खिलौना बता- हे, सुनो, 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 हे सुनो हे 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 हटो हटो हे, एहनो कतौ बात भेलै दूगो लोक आबे तऽ कम से कम एतबो नहीं छोड़ते मतलब ज्ञान नहीं नहि छै। छोड़ते नहीं हे, मार दिए हम रख हे भगवान हमरा सब लगै छै तोरा हम छोड़ाबिए हे सुन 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 हे हटो हटो अरे बाप रे बाप अरे बाप रे हे देख कहिया के माय के मुका हमरो चलबै छै हमरो चला दै छै हे हटो हटो हे छोड़ो हे बाबा को बुझ काका हट जाथिन सामने से आ कियो? हिनकर पुतौ नीक छै एकरा धछिया के बाप से भेंट कऽ भगवान देबै हिनका अंगना कियो एते एते एतबो नहीं, तऽ हमरा इज्जत नहीं अपन रखथिन कथी ने कहला। जे कियो आयल है तऽ कम से कम झगड़ा बंद करी हम कहिया जाय हम छोड़े वाली नहीं अरे छी। पुतोह से बेसी तऽ इएह फड़ बान्हि कऽ छोड़े वाला नहीं छी नहि धछिया के अरे बेटी झगड़ा ई बाद में कए लिहत पहिने हमर बात सुनू आ हमर लाज राखू खाइगा। बुझल कि इहो छोट छै इहो छोट छै मुँह झड़का देबो देखी तऽ पहिले एहने पुतौ हेतनि हिनकर के हम तऽ ककरो कम बुझते नहि छियनि आ इहो जे बूढ़ भेलखिन तऽ आब होइ छनि जे हमरा वएह जवानी यऽ कनि लोक लवंत भए कऽ रहै छै बूढ़ कनि लवंत भए कऽ लोक रहै छै कोन मौगी मुनसा लग खिस्सा कर ले छै आइ तक हिनका अंगना घर जाइ छियै नहि हम नहि बुझै छियै हमरा हँ हम नहि बुझै छियै हमरा अंगना गेलै मिरचाइया वाली जनमलवा डाही कहलक हम सजवा के बियाह कहलक ओ हो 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 बाप रे बाप ई सब तऽ बात फरियाइए नहि दै छै हे, हे, छोड़ हे, छोड़ा पकड़ के कूट दियौ आब रे आब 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 झगड़ा आब झगड़ा नहि। देख अल्लाह के मसाला पीस दियौ नीक नहि हेतौ एना सास के जिते कर दे हे खटा कनिया हे बाप के पहिने बुझल नहि जे ककर गल आबो आबो पंचायत हे, हे, आबो हे हे फेर ओकरो से लड़ि गेलै हे देखो अरे समाजक लोक छियै समाजक लोक छियै तोड़ कर बच्चर खसते है समाजक लोक से लड़ती तऽ कतऽ रहती एगो समाज रहै छै तऽ घर बसाबै छै सबके शांति करै छै लेकिन एहि धोखिया से समाज से सबके घर बात उजाड़ि हमहूँ बुझै लेलियै हँ जे अगर वएह कनिया गलती केने हेतै तऽ ओहो कनिया के डांटल जेतै हुनका ससुर के कहल जेतै बुझलक कि नहि तऽ बात पहिने हँ जखन हम जे छै से घर सब बाहर भीतर काम करै छी ओहि दिन हमर बेटा फोन केलकै रहए जे माय गे केना अथी छौ कनिया तऽ हम कहलियै रे बौआ बड़ बढ़िआँ छौ तऽ कहलकै मोनो खराब छै हम कहलियै रे मोन खराब कथी लए तऽ ई बात की भऽ कहै छै ई जनमलवा डहै कहै छै कि हमरा सएह के तू खिस्सा कैले अरे सुनू तऽ नहि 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 हमर हे, हे, इहो कान से पहिने सुनि लेथुन जे हिनकर सब अखनी ओतऽ से सुने तऽ सुनो। हमर मिरचैया वाली मिरचैया वाली किया हाँ, तहन नहि कहलियै कि कथी कहलियै? से पुतहु के जे छै अच्छा, से झगड़ा नहि नहि करब, रहै छै, पहिने गारि बात दै छै। के फैसला नहि, करथुन। झगड़ा केला। कब कहलू नहि भेल आँय, कथी की करे देखलियै जे एकर पुतहु की केलकै एकरा से मसगरे लिपटबाय भरि नहि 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 इहो हम जानथिन सब एलियन तऽ बात के बुझि लेबनि बुझलखिन ने कम से कम अगर सुनू इहो सात उजरीन के एक उजरीन है, सुनू। छै। अपन बेटी के देखियौ, छौ लाज शरम होइ छौ। चारि दिन पर भागि गे, हे। ससुर भसुर हम भेल सैया देलक ना सुनू दुनू सास पुता में उठा वजरम करू कि मारा कटी करू हमर नाम नहीं आना चाहिए हमर खानदान के बीच में खबरदार बुझलियै? अगर हमरा घर में कुछो होय भगवान। अपना सास पुतोह में कटि जाइए मर जाइए लेकिन कट अहाँ जाइए नहि मर हमरा जाइए तो हे कुछो यौ, करू सुनू। अपना घर में अपन कान आँखि के देखल बात पर विश्वास तऽ करथुन किया अपना कर घर के से एना अहाँ सुनना करबै तऽ हमरो सास करतै बज्जर हम देखलियै हे सुनो, तऽ हे, बेटा सिखले हम सिखै बुझाबै छै छी हिनका पुतोह चोर एक बेर चोरी करै छै तखन सबूत के तौर पर जे छै से नहीं, चोर बड़ सारा आ चोर बनि गेल जहन छै, चोरी सौंसे नहि काम करतै तऽ झाड़ा। नहि कहतै अथी ने केना पड़ै छै, लारा एक बेर चोरी केलकै तऽ जिंदगी भरि जे छै ओकरा कहिते रहतै जे हमरा ई घरमे जे छै चोरी से कहै छै हो दाता दिनकर एकरा जे छै से लुल्ली लगे एकरा माया के मर हे, जाइए इहो सुनो हे पिलुआ फड़ जाइए हे, सुनो। हे, सुनू तऽ अहाँ चुप ना अहाँ अहाँ किया करै छियै ना चाहत, पकड़ आइ कम से कम अपन सास के तऽ नीक से रखू बज्जर खास आँ, झगड़ा करै छियै की सब लागत हे जाना बात करू हे पटका सास पटकी एहने में सास होइ ककरो छै, किछु लागि अरे जेतै नहि, नहि, सास ककरो होइ छै चक्कू छुरा तऽ लागि अहाँ जेतै कोना बुझल कि किया हथकड़ी सास लागि झगड़ा जेतै करबै? हमरो सबके जे छै से फांसी पर पड़ब ककरो न हाँ? देखऽ चाहै छै इनको तऽ घर वाली छै इनको घर में पुतहु छै वएह ने लज्जा करक चाही जे हमरा घर में एहन किया ये दोसर के घर बसै छै दोसर के सास पुतोह केहन जे छै देखियौ, बेटी आब जकाँ कानऽ लागलै। माय जकाँ रहैया सब आ हमरा दुनू केहन होइया एहिसँ बेसी नहि होइ छै आब समाज इएह घिरे कथी ने जे केना हम रहिए घर में कर केना कुटुम्ब रहिए? घिरे अहाँ घर के मालिक छियै जेना रहबै तेना रहल जेतै ई आइ कथी? अहाँ जाउ शान्त रहू केकरा ला ते राजपाट लगलिए केकरा ला के जोड़लिए केकरा ला ई जनमल बा जाय आब हमरा इएह होइया जे कतौ धस जाओ मर जाओ कतौ हम दुनिया से चलि जाओ अच्छा ठीक छै कम से हिनका बेटा से बात करै बजै छियै छियै। बुझलखिन हमर दूगो घरवला गवास करै छियै सिखा नहि देलकै, हेतै सिखा देलकै। तऽ मुखियो जी के हम कहबै। हमर बेटा से नहीं करथिन। हाँ। हमर बेटा हमर बात की बुझते, उ सबटा बात बहू के अरे बुझै। हिनकर नहि बुझतनि, हमर बुझतै ने, समाज के बुझतै ने। हाँ, बुझल कि ने? हम बुझतै बात किया? कए के आ एक ठाम बैस के एक दिन फैसला कए लौत। हाँ। बुझल कि ने? आ इज्जत बचेने रहतै तऽ हमरा सब जे कहती काल्हि पोती हेतै आ कहती जे घटकैती तऽ हम सब नहि विवाह करेबै एहन घर में। हाँ। पोती के बियाह होय ने, हमर बेटा जाने पुतहु ने बज्जर खसे, हमरा ने केकरो से आ नहि बनाबनि तऽ एगो खोपड़ी बना लो।